हेलो। हाँ भाई, कतऽ छै? सुन न, कहलियौ आइ शामके निकलबै हम काठमाण्डू, बुझलियै? काल्हि हमर फ्लाइट है, तऽ या ने हमरा कनि चौक तक पुगा दिहऽ। हँ हँ, नहि, सामान की रहतै, बाइकेमे भजबै दियौ भाय। हँ ने, पार्टी तऽ हेबे करतै ने। लोन तऽ 3-4 बजे आबि जाइए ने तऽ होतै। ला, अच्छा। राधा, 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 अच्छा सुतले छी। ए, की भेल? कथी होइए? ये हमरा भोरे से केना ने केना मोन है, पूरा मन सब घूमे है, मन बहुते ओकियाए है। मन घुमैया तऽ अहाँके बचत चाही ने। फेर हमरा साँझ के निकलहु पड़तै। चलू चलू, चेक करा दी डॉक्टर लग चलू। टिकट भऽ गेल छै, चलो। हाँ, अब फेर से घर में एगो नया मेहमान आवे वाला है। कथी बीमार छलियै से था भऽ गेल। अब बैठू आराम से, आराम से। हाँ, आ देखू, दवाई जे छै ने, सब टाइम टेबल दवाई खाबी, 3 टाइम खा, बुझलियै? जते भी दवाई छै, सबटा दवाई सब अहाँ अपन हिसाब से खायब, बुझलियै? खाइए ओते दवाई खाइ पड़तै? आ पागल जकाँ बात नहि करू। दवाई जे नहि खेबै तऽ अहाँ पर ताकत केना एतै? आ पेट में जे बौआ छै से तगड़ा केना हेतै? खाइ पड़तै। पागल जकाँ बात नहि करू आ दवाई सबटा खाइ पड़तै, बुझलियै कि नहि? निमन से रहू। एहन समय में बेसी सोचऽ ले नहि होइ छै, बेसी चिंता करै ले नहि होइ छै। अहाँ दिमाग में जे चीज सोचबै, बच्चा के तेहने असर पड़तै। ताहि दुआरे ध्यान से रहू आ निमन जकाँ रहू, बुझलियै ने? आब हमर पास टाइम एकदम कम छै, हमरा निकलहु पड़तै। ताहि दुआरे अहाँ अपने हिसाब से याद कऽ कऽ, मन पारि कऽ टाइम पर खेबै आ टाइम पर, बुझलियै ने? आइये तऽ हम असगरे केना केना करबै? कथी सब करबै? कनिका दिन आओर रहि जेबै अहाँ तऽ नहि होतै? केना हेतै कहू? टिकट फिक्स भऽ गेलै, सारा चीज तैयार भऽ गेलै, आब कैंसिल करै लिए नहि मिलतै। अहाँ तऽ बुझबे करै छी कि हमरा गाड़ी पछाड़ी कोइ नहि करऽ वाला जे अहाँके गेलाके बादमे हम ककरो बोलाइयो लेबै घरमे। ये एना करू ने। कथी? अहाँके मौसी जे यऽ, मौसीके बेटीके बजेबै तऽ नहि हेतै किछु दिन खातिर? देखियौ, अयती कि नहि, ओहनो तऽ ओ पढ़ाइ करै हियै ने। एक बार जे फोन कऽ के बुझियौ ने, ओ आबि गेलै तऽ ठीके छै, नहि तऽ हमहूँ सोचै छियै, हमहूँ अपनो कोइ लड़ जरमे ककरो बजा दै छियै ताकि अहाँके साथ रहतै, जाबे तक बौआ नहि हेतै ताबे तक, बुझलियै ने? होतै। अहाँ आराम करू, आराम करू, आराम करू। हम ताबे जे घर अंगना है हम कऽ लै छी। जाउ, आराम करू। लो ना, लो ना। तबिता से पानी पानी कर रहला, पानी नीचा में राख देली त देली त नहीं पीबी पानी? ला जाओ। हम्म? नहीं पीबाई? पीबै ने। आई आई, एगो बात पूछू? कथी अहाँ रहै छी मोबाइल में ढोकल रहै छी? कथी रहै छी कर के मोबाइल? नहि कुछो। जब फिर तभी देख रहल छी आके खाली मोबाइल में रहै छी टिप टाप कर। कथी रहै छी करती अहाँ? हम्म, कुछो नहि, एना देखैत रहै छै। आ जाउ ने, कथी लागे एना झूठो के दिमाग चाटै छै? अहाँ के तऽ कहियो नहि सुधरत ना। तऽ कोनो बात है तऽ कहू। कथी बाजै छै? हमरा कोन बात रहतै? एना मन में नहीं राखू। मन में कथी लागत? कोनो बाते नहि। कोनो बात तऽ है एहन न तऽ एना नहि करैत रहली अहाँ, एनी टाइम मोबाइल में रहैत रहली लागल। मतलब हम मोबाइल चलेली तऽ सब टेंशन होतै हमरा कोनो। रे बाबा कुछ नहि भेल हमरा, बुझलियै ने? अहाँ अपन काम करू, हम पेज उज देख जाउ ने। लू, अहाँके जे मन होइए से करू, हम अहाँसँ आब पुछबे नहि। ए जाउ, दिमाग खाइ छै। केना यऽ तबियत? मन ठीक लगैया ने? हाँ ठीक तो बुझाए, लेकिन कमजोरियो बुझाए। चिंता नहीं करू, सब ठीक भऽ जेतै। बड़ा टेंशन भऽ गेल। ओतौ से फोन में फोन कऽ रहल छै, जायके टाइम भऽ गेलै, आब टाइम नहि छै। अहाँके ई हालत छै, केना हम छोड़ि के जाउ? ये छोड़ दियौ, हम जेना तेना कऽ लेबै, अहाँ चलि जाउ। पागल भऽ गेलियै अहाँ? एहन हालत में अहाँके हम छोड़ि के विदेश चलि जाउ? कामे बड़का छै, नहि हेतै तऽ छोड़ि देबै काम, हटब नहि जेबै हम। ये केला लगल काम छोड़ो, सब दिन से कह आयल छी, निमन कंपनी हब, ओ छोड़ देबै तऽ थोड़े ने होतै। से बात तऽ बुझलियै, नहि होतै। अरे कंपनी बढ़िआँ छै, ओहि दुआरे तऽ हम तऽ कहलियै जेबै, लेकिन अहाँ दुइ जानके छियै, एहन हम केना छोड़ि के जेबै? कुछो समझमे नहि आबै, की करू नहि करू। तब कहै छै लोक असगरवा लोकके कोनो गुंजाइश नहि छै। ये तऽ आब की करबै? एक बार जे कंपनीमे फोन करियौ ने आ कनिका दिनके छुट्टी मांगि लू, आ हमरा ठीक भऽ जेतै तऽ अहाँ चलि जायब। बात तऽ ठीके कहलियै, लेकिन हमरा बुझाइ कंपनी नहि मानतै। कोशिश करियौ ने एक बार से। हेलो यार, सुन न, बड़ा हम प्रॉब्लम पड़ि गेलियै। नहि आबै लिए तऽ हम चलि जैतियै, हम सबकिछु तैयार कऽ लेलियै। कहलियै एतऽसँ अथी कऽ के निकलतियै, अपन फ्लाइटके टाइममे पुगिके अपन निकलि जैतियै, लेकिन समस्या भऽ गेलै। हमर कनियाके बहुते तबियत खराब भऽ गेलै यार, केना छोड़िके चलि आबियै? हँ सुन न, तू सब तऽ कंपनीमे पुरान छी यार, एते पुरान आदमी छी, कनि मैनेजरके कहिके हमरा एको डेढ़ो महीनाके छुट्टी मिला दे ने, किछे दिनके। भेल कुछो नहि छै यार, कथी कहियौ। कनियाके नहि, हम बाप बनऽ वाला छी यार। हाँ से बात तऽ बुझल ये, खुशीके बात छै, लेकिन असगरे तोरा बुझले बात छै ने। हाँ से बात तू बुझै छी ने, कम से कम बढ़िया जगह कनि समय पर जे नीक से एकरा केयर नहि करबै, काल्हि भने बच्चाके दिक्कत हेतै ने। ठीक है, प्लीज यार, हमर तो ओते काम कऽ दे, एते कऽ दे, अच्छा होते ले। हाँ सुन न, 50-25 हजार होइ छौ तऽ हमरामे अकाउंटमे पठा दे ना। हाँ हम एगो तो मिला लेबै ने, हेतै। ला लिअ, हम साथीके कहलियै ने तऽ साथी कहलकै होते, हम मैनेजर से बात कऽ के तोरा हम छुट्टी दिया दै छी। हमर साथी कंपनीके बहुत पुरान काम करऽ वाला छी, बुझलियै? तऽ लगभग 15-16 साल से रहै छै, तऽ ओकर बात मैनेजर नहि काटे। ताहि दुआरे तऽ हम कहै छली कि एक बाजी बात कऽ लू। हाँ सही बात कहली। अच्छा ठीक छै, अहाँ आराम करू, हम खाना निकालि के आनै छी। हम कहियो सोचलहुँ नहि छलियै कि हमरा तीन गो घरवाला मिलतै।